ई कटि कऽ आबि गेल छै। इम्हर देखै छियै एक टोपिया मे, इम्हर देखियौ, इम्हर प्याज सब कटाइ गेल छै। देखियौ, पूरा एक डेगची छै इम्हर, एक बाल्टी मे छै, इम्हर छै। प्याज गलि रहल छै, ठीक छै। प्याज पूरा पकतै तकर बाद इम्हर मासु देखै छियै, इम्हर मासु छै, इम्हर तेल छै। एकदम धीरे धीरे बनतै, 1.5 घंटा 2 घंटा लागि सकैए बनै मे, बुझलियै ने? एकदम बेजोड़ बनना चाही। कम्प्लीट भए गेल छै भूजल। आब देखियौ, डायरेक्ट छिट्टे पकड़ि कऽ देखियौ बनि रहल छियै। इहो एक टोपिया भइए गेलै। नहि जो है नहि, एकदम खाली एकरा लारना छै। आब हल्का आँच पर छोड़ि कऽ देखै छियै। देखियौ, मसाला पर लाइन आबि पाबि छै। आब देखियौ, कमान सम्हारलकै असली हलवा। देखै अगर मीठा पड़ल तो भात में निकल कनिटा राखलो राखल सीज जेतै, बात सही छै। झापल रहते सीज। हूँ हूँ। नमस्कार, प्रणाम, अहाँ सब गोटाके स्वागत किछु नया ब्लॉगमे। तऽ आइ कुम्हरम छियै आओर कुम्हरममे हमरा सब ओहिठाम बलि प्रदान होइ छै, तऽ आइ भोज छियै, बुझलियै ने? बलि प्रदान भऽ गेल छै। 3टा खस्सी रहै, 6टा पट्ठा रहै। तऽ खस्सी तऽ सब चीज बलि प्रदान भऽ गेल छै कम्प्लीट आओर भोजो छियै गाममे, तऽ बनि रहलै एम्हर। देखियौ, चलू अहाँ सबके देखबै छी पूरा प्रक्रिया बनैके, ठीक छै? हम देखियौ, हलवाइ तलवाइ सिस्टम पूरा एम्हर छै। ई कटि कऽ आबि गेल छै। एम्हर देखै छियै एक टोपियामे, इम्हर देखियौ, इम्हर प्याज सब कटाइ गेल छै। देखियौ, पूरा एक डेगची छै इम्हर, एक बाल्टीमे छै, इम्हर छै, उम्हर प्याज पूरा कटाइ गेल छै। बस एखन तरकारीके मसाला बनि रहल छै। देखै छियै, एक रूम छै, शायद एक रूम छै बाकी। एक टोपिया उम्हर बनि रहल छै, तैयार भऽ रहल छै, बुझलियै ने? अभी कनिटा बैंड पार्टी बाजि रहल छै, द्वार पर आवाज आबैए, ठीक छै? इग्नोर करब ओकरा। प्याज गलि रहल छै, ठीक छै। प्याज पूरा पकतै तकर बाद इम्हर मासु देखै छियै, इम्हर मासु छै, इम्हर तेल छै। एकदम धीरे धीरे बनतै, 1.5 घंटा 2 घंटा लागि सकैए बनै मे, बुझलियै ने? एकदम बेजोड़ बनना चाही। प्याज भुजा गेलैए, देखै छियै, आब मासु देल जा रहल छै। आराम से निकल रहो। एकदम देख के नीक से दियौ। देखै छियै, पूरा एम्हर प्याज देखै छियै, पूरा एकदम बनि गेल छै। आ ई धीरे धीरे मासुओ सिझतै आ एकदम हल्का आँच पर तब स्वादिष्ट बनतै, बुझलियै ने? एम्हर देखियौ, तेल छै, देखै छियै। बाँकी फेर उम्हर एकटा बनि रहल छै टोपियामे, ठीक छै? एक टोपियाके रहियै, उम्हर दोसर टोपिया ओतऽ बनि रहल छै। 2 बेरमे मासु कम्प्लीट हेतै, बुझलियै ने? एक बेरमे नहि बनि सकतै। पूरा एकदम उपे उप भए गेल छै टोपियाके कंठ तक। देखियौ, पूरा एकदम देखै छियै। इएह छै मिथिलाञ्चलके भोज। देखियौ, एकरा धीरे धीरे लारला जेतै एकदम हल्का आँच पर, एकदम जबरदस्त बनतै। एकदम खाली एकरा लारना छै। आब हल्का आँच पर छोड़ि कऽ देखै छियै। देखियौ, गाँव घरमे जखन भोज भात हैत तऽ पर पहुँच जे आयत, प्लसमे गाम घरके 3-4 टा लोकसभ अपन एकदम नजरके सामनामे बैस कऽ हलवाइ लग बनबै छै, तऽ एना बनाबू, एना नहि, ई की, ई मसाला एतबा दियौ, एकदम पूरा नापि तोलि कऽ। उएह देखियौ, एहिठाम बैसल छै बाबा, देख रहल छै। ओकरो 3-4 टा लोकसभ छै, अपन एकदम निगरानीमे बना रहल छै, एकदम स्वादिष्ट बनबे करतै। फेर हमरा बड़ा कष्ट यऽ जेकि हम नहि रहब। फेर कोनो बात नहि, उम्हरो रातियोमे चलतै मौस भात, ठीक छै? छागरोके मौस आबि गेल छै कटि कऽ, देख रहल छियै। पट्ठाके छियै, ओकरामे खस्सीके बनि रहल छै, देख रहल छियै कि खस्सीके बनि रहल छै। हमर पट्ठोके आबि गेलै। देखियौ, धमगिज्जर भऽ जायवला छै, बुझलियै ने? देखै छियै, काल्हि अंदाज लगेबै रहियै 90 किलो, लेकिन 70-80 हो काफिए छै। काफी छै। बहुत ज्यादा छै। हाँ। हमर कितना करे तोहर तऽ 2 क्विंटल प्लस रहै। एगो उपनयन देखै छियै, ई बरुआके उपनयन 2 क्विंटल प्लस रहै। ब्लॉग देख लेबै वला, ठीक छै ने? देखाबो। हाँ, केहन छै? लाइन पाबि गेलै ने? देखै छियै। नहि, ओकरामे ओ अन्तिममे बनतै। अपना पूरा चढ़तै। इम्हर एकर व्यवस्था भए रहल छै, ओकरामे देख रहल छियै। देखियौ, तेल देख रहल छियै। ई बनतै, ई मौस बनतै ओकरामे। एम्हर खस्सी बनि रहल छै। हँ, गन्दा लागलै, साफ करा पड़तै एकरा बढ़िआँ से। हँ, फेर साफ करि करि कऽ, करि करि कऽ। हँ, बहुत गन्दा छै। छिट्टामे रखले छै ताकि रस पानि करे, बुझलियै ने, तब ने ओकरामे देतै। उम्हर तेल गरम भए रहल छै। बलबी दै छै, मसालाके कमी छै, मसाला पर लाइन आबि पाबि जेतै। आब देखियौ कमान सम्हारलकै असली हलवा, देखै छियै, बहुत पुराना खिलाड़ी छियै। उम्हर ई साफ भए रहल छै, उम्हर तेल गरम भए रहल छै, देख रहल छै। तकरा प्याज डलतै तब ई डलतै। उम्हर देखियौ एकदम मसाला पड़ि रहलैए, धीरे धीरे ओहो रङ्गमे एतै। ओकर बाद एकरामे जेतै, प्याज भुजा रहल छै, देख रहल छै। एम्हर ई माछ भुजा गेलै, ठीक छै, देख रहल छियै छिट्टामे। उम्हर देखियौ बनि रहल छै। कलाकार हेवी छै, बुझलियै ने। चलाबैत रहू ने, किया पकड़तै? नहि, छोड़ि देतै तऽ पकड़बे करतै। कम्प्लीट भए गेल छै भूजल। आब देखियौ डायरेक्ट छिट्टे पकड़ि देखियौ, देख रहल छियै, इहो एक टोपिया भइए गेलै। नहि जो है नहि देखै छियै, आब ओ आधा कम्प्लीट भए गेल छै बनि कऽ, ई एखन शुरू भेलैए। अच्छा, आब भुजना शुरू छै एकर। अखन तो चढ़लै। एम्हर देखियौ तऽ आब धीरे धीरे देखियौ कलर आबऽ लगलै, रंग देख रहल छियै। मसाला अखन तुरंत आधा घंटा में कंप्लीट भए जेतै। नहि नहि, तखन लागतै। के नहि खाइ छै? सब सब चीज खाइ छै, बुझलियै ने। उम्हर देखियौ, तेल कहियो, चर्बी कहियो, बादमे बनतंतीमे देल जेतै। देखलियै, सीझ गेलै। हँ, सिझलै कि नहि सिझलै, यहाँ टेस्ट करतै। पानि दए के दहक। हँ, अरे बा, आरामसँ। हँ, कटोरी में लाग ने कटोरी पानि खाय पड़ा। हँ, भेलै। केना काम सर, ठंडा सराबै लए। ला दुनू। तकर बाद आब देखियौ, पूरा एकदम कलर आबि गेल छै, देख रहल छियै, भरपूर आबि गेल छै कलर, देख रहल छियै। ओ देखियौ, तेलके भए रहल छै सिस्टम। इम्हर देखियौ, दुनू एके साथ। ई कनिटा आब बनि गेलै, 5 से 10 मिनट लागतै बहुत। इम्हर देखियौ, चेक भए रहल छै, सिझलै कि नहि सिझलै, देख रहल छियै, सड़लै नहि, सड़ा गेलै, सिझलै। एखन तरी वाला नहि भेलियै, ओ नहि भेलियै। केना करै छियै अहाँ भाइ? नहि छोड़लै। एखन लागतै 10 मिनट। के बनेलियै? देखै छियै, ऑलमोस्ट कम्प्लीट भऽ गेल, बुझलियै ने। ऑलमोस्ट बस आब 5 से 6 मिनट कम्प्लीट भऽ जेतै। ओ एखन काम लागतै 1.5 घंटा, बुझलियै, टाइम छै काम। देखियौ, बनलै या नहि, खाय लए तैयार छै। देखै छियै, एकटा एकटा ये देखियौ। अरे रुक, बनतै, चिंता नहि करना छै संदीप भाई, बुझलियै ने। आधा घंटा एक घंटा रुकू, ठीक छै। सबसँ पहिले अहाँके देल जेतै। फेरसँ चेकिंग भए रहल छै, सिझलै कि नहि सिझलै। आओर लगतै। आब देखियौ, काका सबके कहना छै जे आओर सिझतै, आओर लागतै एकरामे। देखै छियै। अगर मीठा पड़ल तऽ भात बनि जेतौ। कनिटा राखलो राखल सीझ जेतै, बात सही छै। झापल रहतै, सीझ हूँ हूँ कतऽ राखब एकरा? एकर संपर्क से हटा के राखब। ठीक छै। देखिए, हटाबऽ। उम्हरे कतौ राखि दो। भऽ गेल छै, ठीक छै। एकरा आब रखबा दै छियै, तब जेबै, ठीक छै। एहिमे एकरामे लागतै लेट, एकरा से हमरा कोइ मतलब नहि। तब आबि नहि जेबै, आब एकरा देखबै, जेबै घर। बगल करबै ने, एहिटा राखऽ ने। देखै छियै, पूरा कम्प्लीट भऽ गेल छै। आब ओकरा से बेसी हेतै तऽ ई गलि जेतै, निकलि जेतै, बुझलियै ने। ओते ओ राखि देतै टोपिया। हँ, भए गेलै, तैयारे छै। आब की लागतै एकरा, देखै छियै, कम्प्लीट। उम्हर देखियौ, ई मसाला तैयार भऽ रहल छै एकर। आब देख लियौ ई। चलू, आब घर चलू। मौस बनि गेल छै, 70 किलो मौस रहै। आ पट्ठाके मौस बननामे एखन कनिटा विलम्ब रहै बनै, बुझलियै ने। चलू, घर चलि, बरियातियो जाना छै। साँझ देखै छियै, पूरा भऽ गेल छै, 6:30 बजि गेल। चलू, उम्मीद करै छी आप ब्लॉग नीक लागल। नीक लागल तऽ एक लाइक जरूर कर देब और कमेंट बताब केहन लागल ब्लॉग। बाकी मिलै छी राति वाला ब्लॉगमे, तब तक लेल। जय हिंद, जय भारत, जय मिथिला, जय मिथिला। टाटा, बाय बाय। अगर अभी तक हमर चैनलके सब्सक्राइब नहि करले छियै, सब्सक्राइब करू और अहाँ सबके पूरा एकदम शुरू से लए कऽ अंतिम तक मौस बनबैके प्रक्रिया देखेलबै। ठीक छै, चलू, टाटा, बाय बाय।